दारू पार्टी जिंदाबाद। बे पकड़ो साल, दारू पार्टी जिंदाबाद। दारू पिए सुनो सुनो सुनो, दारू पार्टी जिंदाबाद। विनोद। हाँ बाबू। आइ फेर से 5 जना के नौकरी लगा देलकै। कतऽ नौकरी लागि गेलै हौ, केकरा सबके? दारू पार्टी जिंदाबाद साल। वो तो दारू पिए ले तू बाप से डरी छै, वो साल ककरो से डरी। ए विनोद, केना को दारू पी बा बा, दारू पी ई जब भी देखो सब दिन दारू पे है के सब। हाँ, ई सुधरा वाला नहीं है, एकरा तू ही सम्हार। चल लियो हम। बाबू सुन, दारू पीबा? हे, बाबा के छोड़ि दिए, बाबा के छोड़ि वाला छी, बाबा के छोड़ि वाला छी। सुन सुन बाबू। बाबा के छोड़ि दिए। बाबू सुन, पार्टी पार्टी फ्रीमे दारू दे, फ्रीमे मटन चिकन दे, साग पर फुला खाइ छै। फ्री में दारू पीते, फ्री में दारू पीता है। पार्टी बदनाम करे देला मन, हमर नाम तू खराब कर देला, नाम खराब कर देला हमरा। पार्टी वाला दारू। पार्टी वाला कोन पार्टी वाला? दारू पार्टी। दारू पार्टी। दारू पार्टी। तब कहिया समाज पीवा दारू, दारू पीवा तू। बाप, बाप के छोड़, बाप बाप। पार्टी जिंदाबाद। जिंदाबाद जिंदाबाद। कतबो करबे बाप रे बाप, तैयो जीतो हरने छाप। नमस्कार काका, केना की समाचार छै एचओडी के? नमस्कार नेताजी। नमस्कार काका। आहा, कतऽ केनी एलियै अपने? बौआ के हाल खबर केना की छै, केला एना करि रहल छै? ए बाबा, ए विनोद, नेताजी एले, पानि लगा रे बुआ, पानि लगा, पानि लगा। पानि। की की? पानि लगा, दारू। दारू। ए बाबू, नेताजी के नमस्कार, नमस्कार, नमस्कार। नमस्कार नमस्कार बौआ, केना की समाचार छै? नमस्कार। बौआ, कथी लए एना केने छ, एना दशा हालत केला बनेने छ इहा एना? हाँ। सही। नेताजी। हाँ नेताजी, सही बात। नमस्कार। नमस्कार बौआ, नमस्कार। नहीं सुन। बजू। पड़े। सुन, सुन। बौआ, अखुनका चुनाव जे छै, चुनाव के था अछि ने, आ ओही दुआरे अहाँके जे दारू पियेने अछि ओ क्या दिन चलत? ओ क्या दिन धिया पुता के भविष्य बिगाड़त आ ई अहाँके पेट में जे किडनी जे छै ओ भिने खराब करत। समझाबी। तऽ ताहि दुआरे एहि चोटी बिना दारू मौस के, बिना पैसा ढौआ के जनमत पार्टी से, जे डॉक्टर सी के राउत के पार्टी छियै जनमत पार्टी, लाउड स्पीकर छाप, हॉर्न छाप, ओहिमे मोहर लगाबे। ई दारू पी के रोजगार भेटत? धिया पुता के भविष्य बिगाड़े छै अहाँ, बुझै छै कि नहि? डॉक्टर सुनाओ। हँ। हम बा, हम सुने रहे। सुने रहलियै। हम सुने रहे। हमहूँ हम सुने रहियै। एगो आदमी के उदाहरण, एगो आदमी हम सुने रहे। हाँ हाँ हाँ, विदेश में विदेश में मर रहे। हाँ, विदेश में वहाँ मर जाए, चाहे कोई फसल रहे, कोई चाहे कंपनी में खाना नहीं भेटे, कोनो रंग के बात विचार नहीं मिले छै विदेशों में, तो ओकरा जे छै स्वदेश फर्कबै छै। वएह डॉक्टर सी के राउत के पार्टी छै जनमत पार्टी। तऽ ताहि दुआरे एहि चोटी बौआ कहै छै, बढ़िया से भूल भटक नहि, अहाँके भविष्य जनमत पार्टी में छै, अहाँके बच्चा के भविष्य जनमत पार्टी में छै। तऽ जनमत पार्टी केना के केना के भविष्य बनतै कि जनमत पार्टी के अखन जे छै इलेक्शन में जे वोट से जे जीतेबै, तकर बाद में अहाँके जे छै जनमत पार्टी सत्ता में एतै, तकर बाद में अहाँके रोजगार से लऽ कऽ बच्चा के पढ़ाइ लिखाइ आ स्वास्थ्य फ्री में उपचार हेतै, अहाँके रोजगार भेटतै। तऽ ताहि दुआरे एहन हालत आइ दिन से कसम खाओ कि ककरो जे छै दारू मौस नहि खेबै आ नहि ककरो पैसा लेबै आ अपना बच्चा के भविष्य के बारे में सोचबै, अपना भविष्य के बारे में, अपना फैमिली के बारे में केना। सुन, हमर बारे में कते गौर इसने साथ सुन, हम कसम खेबै कि हम कसम खेबै, हमरा नौकरी मिलतै। एकदम 100% 10 लाख रोजगारी। हम हमर घरवाली 12 क्लास पढ़ल है, हमर घरवाली नौकरी दिए। नौकरी मिलतै ने? एकदमे 100% भेटतै, एहिमे कोनो शंका नहि छै। हमरा दू बुआ है, हमरा दू एगो बे एगो बेटी है, पर ढोल हम मांग जाइ छली फ्री में यानी शिक्षा भेटतै। ई अहाँके जे जो बोर्डिंग स्कूल बा- छै से बढ़िया भेटत गाँव में। सुन, बड़ बढ़िया बात। हाँ तो वोट चिकरा बड़ बढ़िया बात। हम हम दुनू हम वोट जनता देबै। पार्टी में वोट देबै। हमहूँ दुनू बारे में वोट हम देबै। तू देबै ने? हाँ। जनता पार्टी में वोट देबै। हाँ, दारू आ नहि पीबै। ततबे नहि, कनियो जे कहबै। हम कसम खाइ छी, हम दारू नहि पीबै। आ दारू नहि वोट लेकिन देबै। हाँ हाँ, घरवाली के नौकरी मिलके छै, हम नौकरी मिलके छै, हम एकदम 100% छै, अहाँके नौकरी भेटबे करतै। अहूँके काकियो के कहबै आ कनियो के कहबै आ जे जे छै बड़का मम्मी छै तकरो कहबै कि जनमते पार्टी में जे छै वोट देबै, मैं दोसर पर नहि। मैं कसम ओ खेत गेल छै, ओ खेत गेलै, मैं खेत खेत गेलै। खेत गेलै, खेत गेलै। मैं और खेत गेलै। हम मैं हम मैं वोट अहीं में देते। कौन साहब है? हरन साहब। हरन साहब, हरन साहब। हरन साहब में हरन साहब में वोट देवे, साके साउंड खोल देवे, साफ बम मतलब मस्त। एना सुन, सुन बौआ, सुन, आइ दिन से कसम खाए कि एहन हालत हम नहीं करब। ई जनमत पार्टी वाला आयल छलै, हम हम एहन सुझाव कोई नहीं देता। हम- आइ सब कसम आइ खा। से बिदारू ने हम कसम खाइ आइ छी। समझाबियो, हम मैं समझाबियो। हमर बहु गिरे थे वोट जनमत पार्टी, हरन साहब, हरन साहब, हरन साहब। हरन साहब में, हरन साहब में। कतऽ गेली गे? कतऽ गेलै? ए, ए, दुनू के गेलै, खेत गेलै, हाँ। खेत गेलै। उठि के मैं कतऽ गेली? सुन, खेत गेलै, खेत गेलै। आइ दिन से सास मुँह खेत छै। बौआ, खेत गेलै, बौआ, खेत गेलै। सुन, सुन, कनि सुन ले। आइ दिन सब जे छै ई बात छोड़ब सब, आब जे छै हकीकत में आब आ जे छै समाप्त करब। हाँ ओके? सुन, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। सिकरा सर से हाँ, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। बौआ, सुन, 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 एना नहीं वोट नहीं लागत तो उठा, तो अपना जे छै ने अपना आप के संभाल। आइ दिन से जे छै सुन, तू तू जनमत पार्टी में वोट दे, हम कसम खाइ छी आइ से दारू नहि पी। लेकिन सुन न, कनि दुआ दे। हे, बना दे, मारू फेर, भेटने के ढोआ मांगता है। अहाँ जे ढुआ जे मंगै छियै, जे ढुआ मंगै छियै, तऽ हमरा हम अपन जे जितेबै हमरा ढुआ लऽ कऽ अहाँके जे, तऽ फेर काल्हि बने हम विकास कतऽ से करब, से बात बुझै छियै कि नहि? बुझलिही? अहाँके जे छै रोजगार जे कहलियै। अपना गाँव के रोड नहि बने। तहि दुआरे आब बुझलिही, पहिने एनाहिते कहै छलै, हम ढुआ लगा वोट दै छलियै, आब ढुआ हम नहि लेबै। आब काको के जनमत कहबी नहि पार्टी कि पैसा के नहि वोट। केहन पकड़ै छी, आइ से दारू नहि पीबै। पीबै, सार के केकरो वोट वाला कोनो पार्टी के नहि देबै। हम वोट सिगरेट के हरन साहब में देबै और कसम खाइ छी बा। हाँ, हमहूँ कसम खाइ। दारू पीने से हम बा। ए, हम नहि लेबै।